शुक्र दिन शाम के समय उड़ीसा के बालासोर में एक के बाद 3 ट्रेन टकरायल से बड़का हादसा भ गेल। हादसा के बाद उड़ीसा मेडिकल कॉलेज में हजारों लोग के भीड़ जमा भ गेल। हर तरफ अफरा तफरी के माहौल छल। एम्बुलेंस, कार और अन्य गाड़ी से घायल व्यक्ति के लायल जा रहल छल। एहि दुख के घड़ी में इंसानियत के खूबसूरत तस्वीर ओहि समय देखे ला भेटल जखन कि घायल के बचावे के लेल 2000 से ज्यादा लोग एकत्रित भ गेल। डॉक्टर के लेल बहुत पैघ चुनौती छल जे घायल के बचावे के लेल ब्लड के इंतजाम केना कयल जायत, लेकिन उड़ीसा के लोग एहि समस्या के हल क देलक। उड़ीसा के बालासोर में ट्रेन हादसा के बाद ककरो शरीर भेटल त हाथ गायब छल, त ककरो पैर गायब छल, त ककरो शरीर कटल छल। एहि सब के बीच एकटा खबर आबैत अछि जे बालासोर मेडिकल कॉलेज के पास लगभग 2000 से बेसी लोग ठाढ़ अछि। मगर ई लोग किया ठाढ़ अछि? ई सब लोग एहि दुआरे ठाढ़ अछि कि जे व्यक्ति के ट्रेन हादसा में घायल व्यक्ति के बालासोर मेडिकल कॉलेज आनल जा रहल अछि, ओहि व्यक्ति के अगर खून के कमी होइत अछि त तुरंत हमरा सबके बजायल जाओ, हमरा सबके खून लेल जाओ और घायल व्यक्ति के तुरंत खून चढ़ाओ। जे व्यक्ति घायल अछि हुनका खून के कमी नहीं हेबाक चाही। जखन ई खबर हमरा सबके भेटैत अछि तहन बुझाइत अछि कि अखनो के समय में मानवता सर्वोपरि अछि। मानवता धर्म सबसँ बड़का धर्म अछि। एयरफोर्स के टीम ओतऽ उतारि देल गेल अछि। इंडियन आर्मी के सेहो उतारल जा चुकल अछि। इंडियन आर्मी के मेडिकल टीम जे होइत अछि, जकरा कहल जाइत अछि सबसँ बेसी तेज अछि, तकरो उतारि देल गेल अछि। खून के जरूरत पड़े पर रक्तदाता के लाइन लागि गेल। किछुए घंटा में 900 से ज्यादा यूनिट ब्लड डॉक्टर जुटा लेलक। रेलवे हादसा से संबंधित जानकारी के लेल हेल्पलाइन नंबर जारी क देल गेल अछि। बतायल जा रहल अछि कि 2000 से ज्यादा लोग ब्लड डोनेट करावे के लेल रजिस्ट्रेशन करेलथि। घटना के सूचना के बाद राति 12 बजे लगभग 2000 से ज्यादा युवा ब्लड डोनेट करावे के लेल लाइन में ठाढ़ भ गेलथि और ओ लाइन में ब्लड डोनेट करावे के लेल युवा सबके लाइन बढ़ल जा रहल। मेडिकल कॉलेज पहुंच रहल युवा रक्तदान के लेल शांति से लाइन में ठाढ़ छलथि। बतायल जा रहल अछि कि जे एहि दौरान जतऽ तक नजर जाय छल युवा सब लाइन में ठाढ़ नजर आबि रहल छलथि। जो एहि दौरान कोनो व्यक्ति घायल व्यक्ति आबै छलथि तऽ युवा सब लाइन से निकलि कऽ मदद के लेल दौड़ पड़ै छलथि और वापस आबि कऽ फेर लाइन में ठाढ़ भऽ जाइ छलथि। कतेको व्यक्ति ब्लड डोनेट के लेल सुबह तक लाइन में लागल अपन नंबर के इंतजार कऽ रहल छलथि। उड़ीसा के बालासोर में ट्रेन हादसा के बाद ककरो शरीर भेटल त हाथ गायब छल, त ककरो पैर गायब छल, त ककरो शरीर कटल छल। एहि सब के बीच एकटा खबर आबैत अछि जे बालासोर मेडिकल कॉलेज के पास लगभग 2000 से बेसी लोग ठाढ़ अछि। मगर ई लोग किया ठाढ़ अछि? ई सब लोग एहि दुआरे ठाढ़ अछि कि जे व्यक्ति के ट्रेन हादसा में घायल व्यक्ति के बालासोर मेडिकल कॉलेज आनल जा रहल अछि, ओहि व्यक्ति के अगर खून के कमी होइत अछि त तुरंत हमरा सबके बजायल जाओ, हमरा सबके खून लेल जाओ और घायल व्यक्ति के तुरंत खून चढ़ाओ। जे व्यक्ति घायल अछि हुनका खून के कमी नहीं हेबाक चाही। जखन ई खबर हमरा सबके भेटैत अछि तहन बुझाइत अछि कि अखनो के समय में मानवता सर्वोपरि अछि। मानवता धर्म सबसँ बड़का धर्म अछि। एयरफोर्स के टीम ओतऽ उतारि देल गेल अछि। इंडियन आर्मी के सेहो उतारल जा चुकल अछि। इंडियन आर्मी के मेडिकल टीम जे होइत अछि, जकरा कहल जाइत अछि सबसँ बेसी तेज अछि, तकरो उतारि देल गेल अछि। बिना कोनो ब्लड डोनेशन कैंप या ककरो बिना बजेने सैकड़ों युवा जमा छल। ई बता रहल अछि जे हमर देश में इंसानियत जिंदा अछि।